सदिखन। सरिया के बैठ सरिया के बाबू बियाह नहीं चल खाली कैसे बनब केसो काटा देबे छूरो लागि थे पहले बियाह चल आना केस कटाइल हो भोरो में काट दो बजे कलवी हो ने बियाह ककरा कहै छै बियाह कहि न त बियाह बियाह केस बियाह देखी हां तो बात ल बियाह बियाह भूकै छी बियाह बुझै छी पहिले आइ रौ कमा के खियाउ हे तो अरे कनी कनी तू कहानी कहत एकरा हो एते एकरा पे कमा के खियाउ नहीं हो शादी कर दबा त तोरा कमा के खिया दबा तोरा नहीं शादी हमरा कर दबा त लेते रह बियाह हेतै अखन टाइम है बुझला ना देखै छियै आबि जेतै घर देखी त हमरी डार छोड़बै नहीं तोरा कह देबो बियाह ततबे बात है ने रौ खाली मुड़ी डलबे चाकी बजत मुंह से कथी होइ छौ देखी निश्चित बियाह कह देबो जाइ छियै हम त कटा जाइ छी रौ गाम पर आब हमहूँ ना है कैंची है त तखा पर लौ लग नहीं लौ लियो देखी त तखा पर कैंची है ठीक है हम लेने आबै छियै ठाढ़ है गेली उठ ले एली हां हां जो कनी अन्ना वाला डिजाइन वाला काटि दो लप्पा वाला ए लप्पा कटिंग कटबै छ लोक अखन ये मारतो मुंह कान झाड़ि देतो ए हमर जवान जहान सैंपल कटा ना सैंपल नहीं अन्ना वाला काट पूछो ओकरा से की बात हो नेंगरा भाई हां यौ लड़का तड़का छै गांव में यौ लड़का त बहुते छै नाम ठेकान कहबै तब ने ने ओनाहिते हम सब खोजै छियै यौ तो वो एगो खोजै छै त एगो है लड़का उत्तम ठाकुर के बेटा है अहाँ गांव में है हां हमरा गांव में है करतै बियाह से त नहीं कहब मगर करे वाला है इतना बजत रहे अच्छा केना पता चलतै रौ चलो ना ओकरा घर पर चलो कनी खोलियो खोलू खोलू आओ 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 चलू चलू सरिया के लहना कन्ना मोरे झुलबै छै कनी बने कटहर ओ उतना बाबा तुम ना बेटा के बियाह करब हां हां बड़ी चिकन गोल है देख ले लड़का सब कतऽ के है रौ अरे जी कतऽ के से नहीं कहबा और घर के लड़का है त हम तोरे नाम कह देबे हां हमर नाम कहलियै कि ने हां त तोरी भला में कहलकै एक राख सा दोसर न तहन हमरा त कहिया से ने विवाह करै के मन छै हां त चल तोरा दरवाजा पर ठोना छिया ए तो हटा हम ताले पर कर दो नहीं वाला तोरा ई वाला ने ऊ वाला हट जो हमरा एठान छ हम देखबै कि ई रहो तोरा ठेहुआ कतऽ के है रौ नाम नहीं कहल के कतऽ के मगर तोरा दरवाजा पर ठोने छियै लड़का चलते छी जतबे चलबे ततबे ने रो तो आप बुझाय दौड़ जा हवा जका देखियो नेंगरा के बापो नेंगरा एते अबै छै रौ हमरा बुझाय कर खानदाने है रौ नांगर पूरा अबै छै त लड़का के ने रौ ओ भाई आवा दे देख ले छियै कना चल चल ना अब आ बैठ चलिए सरकार अपने के नमस्कार नमस्कार हमरा सब त 2 घंटा से बैठल छियै देखियो हमरा पता न चल गेली त हमरा कहै ले गेलै ना ना बात एते एलो कतऽ छलियै अपने हमरा गिरहत सब आबि जाइ केस कट्टी करै छलियै ओ दुनिया कतऽ से कतऽ गेलै अहाँ गिरहत धन ही छी गिरहत छूटतै गाम घर वाला के नहीं छूटतै बैस के बात करू बैस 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 झगड़ा बैठो कहू केना की कमहरेलियै अपने सब हमरा एगो लड़का देखबाक छै से अहाँके सुनलियै जे लड़का छै एगो हाँ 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 ठीके कहलक हन तऽ हमरा लड़का देखा दैती तऽ ठीक रहितै ने जल्दी हमरा सबके देखा दियौ लेंगड़ा हाँ काका लेंगड़ा तू बुझने छी ने रौ छौड़ा के बात कतऽ रहै छै नहि रहै छै हमरा तऽ पते नहि करी बजौ नहि आता कतऽ छै देखलिए पूर्णी पकड़वा चल जाता बच्चा हम बजा के जा तऽ बजा के जल्दी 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 कनी आबे नांगर केना भऽ गेलियै अपने अरे उ बात सब कहलक पूछ भगवान के देल होइ छै हुनकर ऊपर वाला ऊपर वाला के देल होइ छै उतर लड़का तऽ। हाँ हाँ इएह लड़का छै। देखियौ पुछियौ जे किछु पुछबाक हुए। बाउ के नाम की भेल? बाउ के? बाउ के? हाँ बाउ के नाम तऽ भऽ गेल अहाँके सिंह खातून। लाल बाबू। अहाँके नाम कहू। अपन? हाँ हमर तऽ लाल बाबू नाम। लाल बाबू। लाल बाबू आइ गेलै नाम की पूछे? पढ़ल लिखल है लड़का? पूछो ना। अरे पूछी ना पहिले, क्या भाई छियै रे? कते भाई छियै अहाँ यौ? चारि भाई, 4-5 भाई। कथी कथी नाम है यौ? हाँ नाम? नाम हाँ अनेरी एगो बनेरी। अच्छा और भाई क्या? और भाई बाहरे में। तो ओकर नाम नहीं बुझल यौ? नाम बुझल है, सब बाहरे में है तऽ बुझ के नाम की करबै अहाँ? हाँ ओ हवा तऽ सहिए छै, जकरा से बियाह करबै ओकरा से लेना देना छै ना। हाँ बात एतबे पर रहै छै कि पढ़बो लिखबो करे यौ। पढ़ै में नहि अहाँके कोनो शिकायते नहि बुझायत, पूछि ने लियौ। कापी दियौ ने। पढ़ल तऽ छियै, लिखल नहि होइ। कापी के मिलाउ तऽ पढ़ल हेतै रौ। पढ़ल छै लिखल नहि छै तब तऽ बड्ड ज्ञान छै। ओहिसँ नहि मतलब छै हमरा यार। ओ तऽ भऽ गेलौ, फिट फाट छौ। अब घर पूछि लै छी कतऽ छै। आउ गाँव कतऽ है कहू? झाँझपट्टी वीरपुर। अच्छा गाम के नाम तऽ बड़ी सुपर हिट छै रौ। देखियौ ने एको 30 में हमर धियापुता लाजात नहि, बढ़िया एकरा पढ़ाइ लिखाइ रूटीन बनि गेल छै बाजऽ के। पढ़ल लिखल लड़का से तऽ देखै छियै, पढ़ल छै लिखल नहि छै, मारबो मुँह फोड़ि देबो। लड़का तऽ अपने से सोझगर है यौ। हाँ लड़का शिकायते नहि बुझायत। एकटा बात आर पूछि लै छियै। पुछियौ ने अहाँके जे किछु पुछबाक या पूछू। कटलो खोटलो है यौ? हाँ केशो काटल है यौ? केश काटल नहि है, मालिश करल है। अच्छा मालिश मतलब केश अहाँके बाउ कटे मालिश अहाँ करै? पानि तानि बेचारा छीट दे है। अच्छा तब तऽ बड नीक छै। कोनो एकटा गुण छै ने, कमा कऽ गुजर कमाइ के लूरि है। लेकिन पसन्द छौ लड़का? तऽ ठीके लगै। लड़का ठीके है बात। ना तऽ उठबा के देखियौ चला बुला के होइ छै कनि। हमसब देखले नजरे में पता चलि जाइ छै, बुझलियै यौ। अगर केश काटल होतै तऽ सैलूनो धऽ देबै ही जा ससुरारे ने अपन कटैत रहतै। हाँ हाँ से हेतै की। मालिश करके लूरि तऽ भइए गेलै। अच्छा चलू तब हमरा सबके लेट भऽ गेलै। आब लड़का के जाउ लड़का। चलै छियै आब अपने सब जाइत भाई भऽ कऽ रहबै कि चलै छी कतऽ जेबै? तऽ जाइ छी तऽ बाबू। गोर लागलै बुआ सबके। अहाँ भेलै भेलै सर हमरा नहि लगबी, हमरा परसू लगबे। हम ई लऽ लियौ चढ़ा के मोटरसाइकिल पर। बड़ संस्कारी छै। हाँ हाँ बड़ा नीक, बड़ संस्कारी छै लड़का। से तऽ है संस्कारी कहियौ ने, अहूँके बात लगैया हल्का। कखनो कखनो आ पसन्द भेल ने बड़ बड़। अच्छा ई कहू तऽ हम सब कहिया आउ? अहाँ सब जखनी आउ। जखनी केना आउ? अपना एखन तऽ कई भदवा चलि रहल छै। तब तऽ भदवा में हेतै। भदवा के बिहाने आउ अहाँ सब, सोम के आउ। भदवा के बिहान भऽ कऽ हमसब, हम आ लेंगड़ा दुए आदमी आयब। अहाँ 2 आदमी आउ चाहे 200 आदमी आउ ने। 200 आदमी तऽ बाराती में आयल जाइ छै, केना अखन? अच्छा नहि, अहाँके इच्छा मन पूर्ति हुए। अच्छा ठीक छै, हम 3 पहिया गाड़ी से अबै छी। अहाँ 6 पहिया से आउ तोहर से मतलब नहि छै। 3 आदमी बड़का दूरा छै हमर। अथी